प्रणाम सब गोटा के, हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल कुणाल झा ब्लॉग्स पर। तो देखियो अखन जे छै भोर के 9:30 भऽ रहल है और कनि देर पहले जे छै उठलहुँ हँ, चाय ताय पीलहुँ हँ, अखने जस्ट नहा लेलहुँ हँ। और देखियो आइ बहुत दिन लंबा इंतजार के बाद जे छै अहाँके सब इएह चाहै छलखिन हँ जे कनि एक दिन खाली पानि भऽ जाय। देखियो आइ जे छै पानि अहाँके भऽ रहल है। गाँवके स्थिति अहाँके एहन छै, की कहू, पानिके लेल लोक तरसि रहलै एक एक बूँदके लेल। ओ तऽ हमर सबके अहाँके सरकारी के तरफ, सरकारके तरफसँ जे अहाँके नल जल योजना होइए ओहिके मददसँ बहुत आदमी ओहिके कारण पानि भेटै छै लोकके, नहि तऽ बहुत स्थिति एखन गड़बड़ छै बिना पानिके। तऽ इएह चाही कनि कमसँ कम एको सप्ताह अहाँके पानि पड़ि जेतै ने तऽ सब चीज बढ़िआँ भऽ जेतै। एकरे इन्तजार रहै। झमझमौआ बारिश एक दिन खाली भऽ जाय ने, एक दिन नहि कमसँ कम 6-7 दिन तऽ होबेके चाही। हाँ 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 जते भी अहाँके मोटर तोटर जे भी चीज है अखन तऽ पानि पड़ि रहल देखा देब। कॉलो जे छै जकर जकर सिलिंडर लागल छै सेहो अहाँके कॉलोके स्थिति बहुत गड़बड़ छै। सिलिंडरो लागल वलाके नहि चलै छै, खाली जे जे समरसेबल लगबेने छथिन गाँवमे हुनका सबके चलै छनि। और अगर एहन पानि पड़लै एको सप्ताह तहन तऽ फेर सब चीज बढ़िआँ भऽ जेतै, हमरो सबके कॉल चलऽ लगत। देखै छियै ई गाछ सब, इहो गाछ सब हमर सबके पूरा सुखा गेलै पानिके चलते। पानि दैतो छियै तैयो जे छै अहाँके सुखा गेलैए। एहन रौद होइ छै तऽ की गाछ सब, ई सब खाली बचल एहिमे पानि दै छलियै, अहूमे पानि दै छलियै लेकिन ई सुखा गेलै। इम्हर हमर छोटका भाय ऑनलाइन क्लास कऽ रहल अइ, एकर ऑनलाइन क्लास चलै छै एखन। पढ़ू एखन छोटका भायके ऑनलाइन क्लास चलै छै, कियाकि स्कूल रौदा बच्चा सबके गर्मी बुझिते छियै कते पड़ै छै, एखन प्रचण्ड रौद होइ छै। तऽ एहन मौसममे स्कूल बढ़िआँ रहै, बन्द केनाइ जरूरी रहै। तऽ काल्हि खुलऽवला रहै लेकिन फेरसँ जे छै अहाँके बन्द कऽ देल गेलै। तऽ अगर एहन मौसम रहलै, एहन बढ़िआँ पानि भेलै, अगर ठण्डा भेलै तऽ फेर भऽ सकैए खोलतै, तऽ नहि तऽ एखन अहाँके ओनाहिते एकर सबके एखन ऑनलाइन क्लास, लेकिन ऑनलाइन क्लास लऽ रहलैए कियाकि स्कूल कते दिन बन्द रखतै, तऽ अपन ऑनलाइन क्लास चलै छै एकर सबके। तऽ देखियौ अखन जे छै अङ्गनामे आबि चुकल छी, हमर दादी माँ छथि और दादी माँ कनि किछु कहथिन पानि तानिके बारेमे। दादी माँ कहियौ किछु पानिके बारेमे, केहन स्थिति छै, स्थितिमे लोक गाँवमे रहि रहल छै, तऽ अहाँ किछु कहियौ। अहाँके पानि अगर हेतै तऽ बढ़िआँ हेतै सब। हम तऽ भगवानके पानि घरमे चलि गेल छलियै, देखै छियै पानिके आवाज खूब अबै छै, खिड़की खोलि कऽ हाथ देलियै तऽ खिड़की पर एको ठोप नहि छै। आब कहै छियै लाइन पानि अबै छै तऽ लाइन काटि दै छै, मेघ ढनढनाइ छै सेहो सब किछु नहि छै। तहन बाहर आबि कऽ कनि देखियै तऽ देखै छियै तऽ खूब बढ़िआँ। तऽ आइ बढ़िआँ पानि भेल, एहने पानि हेतै तऽ फेर कल तल सब ठीक भऽ जेतै। हमर दादी माँके सबसँ ज्यादा कष्ट भऽ जाइ छनि, मोटर तोटरमे पानि नहि रहै छै, सबसँ कष्ट दादिये माँके भऽ जाइ छनि। हँ, मम्मियोके भऽ जाइ छै। चलू कनि आब अपन छत पर चलै छी हम। देखियौ ई हमर छत भऽ गेल और पानि जे छै फेरसँ अहाँके छुटि गेलै, एतनी पानि पड़लैए आ फेर जे छै भगवान पानि बन्द कऽ देलखिन हँ, देखै छियै। लेकिन मेघ लगेने भऽ सकैए जे छै पानि अहाँके पड़ऽके पड़ि सकैए। आ देखियौ एके दिन जे पानि पड़लैए अहाँके केहन मौसम जे छै अहाँके शुद्ध भऽ गेलै एकदम, कते सुन्दर लागि रहल छै आइके मौसम अहाँके। एतऽसँ हमर अङ्गना देख लियौ, दूटा मड़बा छै हमर सबके, जे उपनयन भेल रहै तहन बनल छलैए। और देखियौ अहाँके देखाबै छियै, देखियौ टंकी के हाल अहाँ देखैत हेबै, एक रत्ती अहाँके जे पानि रहतै एहिमे नहि छै। हमर सबके स्थिति देख रहल छी अहाँ, पानि छै एको रत्ती? एक ढक्कन लगा दै छियै गिरो, बनरवा सब जे है अहाँके एकरा सबके नोच नाचि दै छै, तोड़ि दै छै। और ई छत देख लियौ, ई हमर चचाके छत छनि, ई बड़का पूरा जे छै लम्बा हमर भऽ गेल, आ ई रूमो जे छै चचेके छनि। आ इम्हर देखियौ, ओतऽसँ देखाबै छी अहाँके, ई जे छै हमर चचाके छत भऽ गेलनि पूरा, नया घर जे बनेलखिन हँ ओकरे छत छै ई। देखियौ ओतऽसँ हमर जे छै देखा रहल अइ, आ फुलवारी कहै छी हम, अपन फूल तूल लगेने छी ताहि दुआरे। इम्हर चचाके टंकी भऽ गेलनि। आब नहि बुझाइए पानि तानि होबऽवला है, देखियौ फेर रौदा कऽ रहल छै, फेर अहाँके आब नहि बुझाइए पानि हैत। वाह, एतनिए पानि इन्द्रदेव भगवान बड़ कृपा केलखिन एतनी पानि पड़ा कऽ। इएह एगो सहारा है। देखियौ इएह छै हमर सबके सरकारी नल, इहो आब खतमे भऽ गेल, कनि मनि छै। एहिसँ हमसब अहाँके काज चलाबै छी एखन, इएहके कारण नहाय सोनाय सब किछु इएह बचेने एगो। बाँकी कल तऽ अहाँके मतलब कलो चलै छै, सिलिण्डरवला कल छै, लेकिन कड़ा भऽ गेलैए कनि। एनाहिते देखियौ हमसब जोगाड़ कऽ कऽ पानि सबके सबटा राखै छी भरि कऽ पूरा। देखियौ बाथरूमो जे छै एनाहिते कऽ कऽ हमसब पूरा जमा कऽ कऽ राखै छी नहाय तहाय लेल। डेकची तेकची देखै छियै की स्थिति भऽ गेल छै। चलू भगवानके कृपा छनि, फेरसँ जे छै पानि शुरू भेल हँ। बस एहने भगवान कृपा बरसेने रहथिन तहन तऽ फेर सब चीज ठीक भऽ जेतै। देखियौ अखन जे छै साँझके 5 बाजि रहल अइ, और दिनमे अहाँके हम देखेने रहौं पानि तानि होइ छलै, फेर रुकि गेल छलैए। आ फेर देखियौ अखन जे छै झमझमौआ पानि जे छै अहाँके अखन शुरू भऽ चुकल अइ। आर देखियौ हमर छोटका भाय एतऽ बैसल अइ। की बौआ की करै छी एतऽ? फोन लगा रहल छियै दोस्तके। आइ कोचिंग नहि जेबही? हेलो। एकरो जे छै एखन 6 साढ़े 6 मे कोचिंग निकलतै। तऽ आब देखियौ पानि होइ छै तऽ किछु किछु एहिमे अहाँके अथियो छै पानि होबऽके, तऽ आइ भऽ सकै कोचिंग नहि जा पाबै, छुटि जेतै तहन जेतै, नहि तऽ नहियो जा सकै छै। देखियौ आब की होइ छै, जा सकै कि नहि जा सकै। चलू एकटा चीज अहाँ सबके आओर देखाबै छी। अहाँ सब तऽ मतलब जे बाहर रहै छथिन हुनका सबके तऽ आम सब खरीद कऽ खाइत हैब, 1 किलो 2 किलो बाजारसँ खरीदब। लेकिन जे मिथिलाके छथि, मिथिला हमर अपन सबके मिथिलामे जे मिथिलासँ छथिन हुनका सबके तऽ बुझिते छियै आम आओर लीची दूटा प्रसिद्ध अइ अपन सबके मिथिलामे। चलू अहाँके हम देखाबै छी अपन गाछीके आम। आर हम अहाँके गाछियो जैतहुँ, गाछियोमे अहाँके देखैबतहुँ, लेकिन बड्ड रौद छलै, रौद तौदके कारण कतहु मोने नहि होइ छलै जायके। ई देखियौ ई जे छै हमर सबके गाछीके आम भेल, ई मालदह आम छै। अखन भरल रहै पूरा दौरी, लेकिन अखन हमसब कनि एकरा सबके खा कऽ कनि कम केलहुँ हँ, पूरा दौरी भरल रहै। बाहर सबके लोकके की छै, बहुत लोग एहन कहै छै जे मिथिला का लोग जो है बहुत खाता है, ये वो वेस्ट करता है, खाना बर्बादी करता है। लेकिन मिथिलाके में जे खाना छै, मिथिलाके यहाँ खाना जते बाहरके लोक सब पैसा खर्च करै छथिन घर बनाबऽमे, तते हम मिथिलावासी सब सिर्फ खा जाइ छियै, जतेक रसगुल्ला खा जाइ छियै। मिथिला अहाँके भोजने लेल मशहूर अइ। आर आम ताम बाहर सबमे की हैत, खरीदत किलो 100-100 रुपए किलो। हमसब तऽ गाछिएमे तते आम होइए हमरा सबके, आम आ लीची जे भरि सीजन खाइत रहलहुँ हमसब। देखियौ 5:39 भऽ गेल है साँझके, आओर पानिओ छुटि गेल है। हमर छोटका भाय एखन कोचिंग जा रहल छै। जाइ छी बौआ? आ सुन ना, ज्यादा पानि पड़त तऽ आबि जायब, बीच रस्तामे पानि तानि पड़त तऽ आबि जायब। ठीक छै जाउ, पानिमे पकड़ायब नहि, मतलब कतहु साइड ताइडमे अथी कऽ लेब, भीजब नहि, जाउ। छोटका कोचिंग चलि गेल अपन, भगवानके कहबनि कि अन्दर पानि जे छै अन्दर रोकने रहथिन आ पकड़ा नहि, बीचमे पकड़ा जेतै दिक्कत, भीज जेतै पूरा। ई गाछ अड़हुलके गाछ रहै हमर सबके, बहुत अड़हुल खिलै छलै। दुर्गा पूजामे माता रानीके फूलो दै छलनि अड़हुल, माता रानीके सबसँ पसन्दीदा फूल। आब पता नहि देखियौ आब नहि खिलतै कि नहि खिलतै, की करऽ पड़तै एहिमे, कि एकरा आब उखाड़ऽ पड़तै पता नहि। साइड साइडसँ देखबै अहाँ तऽ हल्का हल्का हरियर पत्ता अहाँके देखा रहल हैत। तऽ किनको बुझल हुए जे सब हमर वीडियो देखै छी, कमेंटमे बतायब की करऽ पड़तै, दवाइ तवाइ कोनो देबऽ पड़तै ताकि फेरसँ खिल जाय, ताकि गाछके हमेशाके लेल उखाड़ि दियै, तऽ जरूरसँ जरूर कमेंट करब। ई देखियौ हमर गाँव जे छै, गाँव भऽ गेल। आइके देखियौ मौसम जे छै, पानि जे पड़लै एके दिनमे कते सुन्दर पवित्र पूरा मौसम भऽ गेलै, रोड तोड एकदम कते शुद्ध लागै छै आइके मौसम। फेरसँ जे छै पानि होबऽ लगल है। आ ई हमर दोस्त है पुष्कर, हाय करो। हाय, कहिया एली? परसू एली। गुड्डू भाईजी मोबाइल फिर ये चेंज कर लिया? नहीं, वही मोबाइल है, वही मोबाइल है। परसू आया एलियै तू? हाँ। मतलब कितने बजे, भोरे के साँझ? साँझ में। तो ये पुष्कर है, मोलू के दोस्त है, चिन्हते हुए हमरे गंवारी है। तऽ ठीक छै, आब चलू ई ब्लॉगके जे छै एते अन्त करऽके समय आबि गेल है। आओर कनि सोचने रहौँ कनि आओर अहाँके आगुओ देखेबतहुँ, कनि जैतहुँ अपन गाछी तरफ, अथी सब जे छै हमर सबके सीढ़ी जे छै ओ पूरा तरह तैयार भऽ चुकल है, से सब देखेबतहुँ। आ हमर सबके बान्ध जे अइ ओहो सबमे अहाँके किछु किछु लागऽवला छै, पूरा बढ़िआँसँ बनेतै ओहिमे, सेहो देखेबतहुँ। लेकिन पानि पूरा जे छै शुरू भऽ चुकल है, भीज जायब, ताहि दुआरे आब ई ब्लॉगमे एतबे छलै। फेर एगो नया ब्लॉगके साथ, नया दिनके साथ अहाँ सबसँ भेँट करै छी, नया कंटेंटके साथ। जय मिथिला, जय मैथिल, जय श्री राम, बाय।